आइ हम एलहुँ हँ नवादा भगवती। नवादा भगवती दरभंगा जिलामे पड़ैए। ई नवादा गाँव छै जे गाँवमे माँके मन्दिर छनि। ओहिके पाछाँमे ई मन्दिर छै। बहुत पुरान मन्दिर छै, बहुत विख्यात मन्दिर छै। ई मन्दिरमे शादी विवाह मुण्डन सबटा होइए। मन्दिर नया नया इएह मन्दिर छै नवादा भगवतीके। देखियौ कते सुन्दर कते बड़ा भव्य मन्दिर छै। ई मन्दिर बेनीपुर नवादा गाँवमे यऽ। बहुत सुन्दर मन्दिर छै, देख लियौ। गुप्तदान करे ले बॉक्स बनल छै। आगा में महिखा गाड़ल ये, महिखा से बलि प्रदान होइए। दुर्गा पूजा में तऽ और बहुत ज्यादा भीड़ रहे छै। अहाँ सब आबि के देख सके छी। अखन महिखा गाड़ल ये, चारू तरफ हरियाली हरियाली ये। यह नवादा भगवती मैया का मंदिर ये। आगा के सीन देखियो, एतऽ एकटा दान बॉक्स राखल ये। एहिठमा दिया जलावे के लेल, बहुत सारा दिया के जलावे के लेल दिया के स्टैंड ये। बहुत सारा घंटी सब टांगल ये, जे सब मान्यता मांगने हेतै, जेकर मान्यता पूरा भेल हेतै, ओ सब घंटी देने हेतन, सएह घंटी सब ये। आगा में मेन गेट से आदमी सब जा रहल ये। और देखाबै छी अंदर में की सब ये। मेन गेट के अगिला हिस्सा छै ई। सीढ़ी बनल छै, एतऽ से अंदर जाउ। अंदर मोबाइल लऽ के जेनाइ अलाउ नहि छलै, बाबा हमरा मना कऽ देलथि। फेर हम बाहर आबि गेलहुँ। बाहरके व्यू छै, बाहर देखियौ पीपलके पेड़ छै। एतौ श्रद्धालु सब पूजा कऽ रहल छथि। उम्हर एकटा और मंदिर छै, महादेव के मंदिर छै ई। इहो अंदर में हम अहाँके लऽ चलै छी 2 मिनट के बाद। चंद्रकूप छै, ई चंद्रकूप छै। एतुके जल बाबा मैया के चढ़ै छनि, बाबा के चढ़ै छनि। चंद्रकूप के अंदर के सीन छै, बाल्टी सब राखल ये जल निकाले के लिए। चंद्रकूप छै मैया नवादा के कैंपस में। उम्हर माली सब बैसैया। ई बहुत एगो गाछ छै, पीपल गाछ छै, बैसे के लेल चारू साइड बनल छै। ई सप्तऋषि आश्रम श्री विद्यापीठ भगवती स्थान नवादा, इहो शायद धर्मशाला छै। ई दुकान ये या मंदिर प्रांगण के अंदर में जतऽ गंगा जल 5 रुपया छोटा और गंगा जल 15 रुपया। तऽ गंगा जल मिलैया लऽ कऽ अहाँ चंद्रकूप के पानि में मिला कऽ बाबा के चढ़ा सकै छी। Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Take me back to a place where I felt at home. Take me back to a day when we weren't alone. Take me back to an age when the world felt small. Way back before we blew it all. Too many things going on, I can't keep track of them all. From people dropping a bomb to people putting up walls. I feel like life is on hold, perception stuck in a vault. I know that time can heal all, but how much time till we fall? It's awfully chilly outside when there's no shelter to hide. When everything is a lie, you'll find that out in some time. But when the things on your mind are all considered a crime, communication aside, we'll all just fight till we die. Is this an argument or just the start of it? Either way, I don't wanna be a Nawada Bhagwati के अंदर में और सारा छोट छोट मंदिर सब ये, 2-3 टा मंदिर है, जाहिमे महादेव के मंदिर है। और देखै छी अंदर के सब देखाबै छी। एतऽ नहि छै कैमरा, नहि लऽ कऽ आबि सकै छी। एतऽ लऽ कऽ आबि सकै छी। महादेव के मंदिर छै, एतऽ गणेश जी के प्रतिमा सेहो छै। कैंपसे में 2टा महादेव के मंदिर छै, एकटा के तऽ हम देखा देलहुँ, दोसर के मंदिर छै भैरवनाथ महादेव छै। अंदरे में इहो मंदिर ये, 2टा महादेव के मंदिर छै, और मंदिर छै घर में। चलू ओतऽ देखाबै छी अपन मंदिर। ई पूरा कैंपस छै, पूरा कैंपस छै, बहुत बड़ा पैघ कैंपस छै। मेन गेट छै, आदमी सब आबि के जूता चप्पल खोलि कऽ अहाँ जा सकै छी। पूरा ई कैंपस छै। बहुत पैघ कैंपस छै। ई पाछा में एकटा और मंदिर ये, इएह प्रांगणे में इहो महादेवे के मंदिर छै। पाछा में देखियौ महादेव मंदिर छै। आब हम जा रहल छी कनि और आगाँ, ओतऽ एकटा और चंद्रकूप ये से हम देखाबै छी। चंद्रकूप छी, एकटा चंद्रकूप तऽ ओतौ छलै, एकटा एतौ छै। चंद्रकूप साफ छै पानि ओकर। इएह सब बाबा के पूजा होइ छै। मंदिर छै नवादा भगवती के, इम्हर से देखू एहन छै देखै में। नवादा मैया के मंदिर बेनीपुर में है। पाछा में इम्हर चारू साइड बहुत पैघ कैंपस छै। दुर्गा पूजा में बहुत बड़का मेला लगै छै। देखू चारू साइड कैंपस छै। ई मंदिर 52 शक्तिपीठ में सेहो अबै है नवादा भगवती मेला। इएह मंदिर छै नवादा में। इएह मंदिर के अंदर में देखियौ एगो भिखारी बैसल है। आ ले जैतियै हमरा से पैसा मांगने रहे, हम कहने रहियै तऽ जाइके लानबै, दऽ दै छियै एकरा पैसा। लिअ, की नाम छै अहाँके? मंदिर के अंदर में बाहर में दुकान सब छै, सुन्दर दुकान सब छै, फल के दुकान, बच्चा सब खिलौना के दुकान।